खुशबू नीक अबै छै। माँ, घीमे छौंकल यऽ? आँय, हमरा बुते नहि हेतै, अपनेसँ उठाइ तऽ कनि। मौस, मृत्यु आओर मौस दुइएटा चीज सत्य छै। झोर देखेके बुझा रहल है चहटगर है। नहि, वाह, देखै छियै ई सब जे पीस होइ छै, लोहियामे से नहि खेबाक चाही। नहि, जिमसँ सवेरे सकाल आबि गेलियै एहि दुआरे कि जे माउस जे गरम गरम हाथ लागि जाय। धाँइ धाँइ एक्सरसाइज केलहुँ हेँ। आनन्द। चढ़ल पर तऽ नहि खेबाक चाही, लेकिन तैयो रहल नहि गेलै। कनि सवेरे लिअ जे पापा सङ्गे बैस कऽ भोजन देबै। माउस हुनको बड़ पसन्द छनि, हमरो। आओर आगे देखबै छी माउसके मेजन, कच्चा प्याज, खीरा सब काटि लै छियै तहन। कीड़ा सब काटिए ने, परोठा बनाही ने पहिले। परोठा घी में दै छी कि तेल में गे? तेल मे परोठा बनै छै? घी में बनै छै। घी मे बनै छै, रिफाइन मे बनै छै। एहि गर्मी में खेनाइ बनबै केहन मोन लगै छौ? गर्मी आ ठंडा से की मतलब छै? खाना छै तऽ बनबे करतै लोक। आ माँ, तू शुद्ध शाकाहारी छै ने? आँय, तहन एते माउस माछ परमै छी तऽ बोर नहि होइ छी? कए सालसँ बनबै छी? आइ काल्हिके लड़की सबके जेना कहै अपने शाकाहारी रहै तऽ आँय? हँ, गाम पर गिनती नहि छै तऽ कहियो खेलही नहि माउस तौस? कहियो नहि खेलकै आ बनबैया सब दिन। देखियौ, ई छै घीवला पराठा। एकरो खुशबू आबि रहल अइ। मोबाइलमे खुशबू केना घुसत? नहि घुसत, नहि मौसक घुसत, नहि एकर घुसत। लड़की सबके, आब एखनका लड़की सब कहतै ई परोठा बनबै लए तऽ छओ टा कान बना देतै। अपनो विकलांग, परोठो विकलांग। देखियौ, ई सलाद अहाँके सेहो आबि गेलै। देखै छियै, गरीबीमे अहाँके सलादो खिचा रहल छै। पप्पाके सीट खाली छनि एता, तहन हम तऽ हैया बैसल छी झाड़ि झुड़ि कऽ। ई रईसी कतऽ भेट? आ अहाँ नहि खेबै ने पूरा? आँय, देखै छी। मम्मी कहलक घीमे छौंकलहुँ हेँ। छौंक, पंखा चलै तऽ छै। घीमे छौंकलहुँ हेँ, घीमे छौंकेलैए, बुझाइए? पप्पाके तऽ घी चाही थोड़गर कऽ। की भेल? हमर ब्लरे भऽ गेलै। हँ। आँय मम्मी, सब दिन झोसगरे बनबैया की कि आइ बेसी नीक छै? आइ मोन चैन छलैया बनबै कालमे? आँय, अहाँ नहि रहियै ताहि दुआरे बढ़िआँ बनलैया। धरती पर खेलहे पिलाटा संग जाइ छै, एकरा खूब सीरियसली लेने छियै। माउस संगे रोटी किया नहि हेबाक चाही? बाजे परोठे हेबाक चाही, की अंतर छै? आइ बाबा, माउसमे पराठा किया हेबाक चाही, रोटी किया नहि हेबाक चाही? आँखिमे काजर किया हेबाक चाही, लिपस्टिक किया नहि? नहि नीक लगतै ताहि दुआरे। तऽ वएह बात छै ने, रोटी नहि नीक लगतै। माउसके मेजन भेलै पराठा। मेजन भेलै पराठा। आ भात अगर भेलै तऽ मेही चाउरके भात हेबाक चाही, गमकौआ। गमकौआ, एकदम मेही। तुलसी फूल। नहि से पास इंडिया गेट। नहि। तुलसी फूल, इंडिया गेट सब ठकै छै ने, ओहन हाई फाई। पॉलिश पॉलिश वाला छै। ओ होटल सब लए छै। घरमे तुलसी फूल चाहे मालभोग। माँ, परोठामे समय लगतौ? पप्पाके दहुन। ई बैसल रहू आ गरम गरम परोठा आबैत रहए। भाई परोठामे गुल्लू भैया याद पड़ै छथि? आँय? गुल्लू भैया एकटा कोनो मजा आबि जेता। पूरा टेबुल अगर भरल रहै छै ने तखनो सब सब गोटा रहै छी अपना सब तहन नहि? तहन मौसो खायमे बेसी स्वाद लगै छै। तहन तऽ 5 किलो आनी। मीट बढ़िआँ देने छलै। 5 किलो कए आदमीमे खा जेबै? 5 आदमीमे, 5 आदमीमे 5 किलो घरो पर। भोजन आ वर्णन अहाँ सब गोटा कहियो जे हमसब सब भाय भैयारी हमर आ कक्का सब सेहो रहता, ओ माहौल देखा तऽ फ्यूज उड़ि जायत। तते टा हमर सबके परिवार छै, जिला छै एक तरहसँ। अहाँ 30 भाय बहिन छियै, मतलब पाँचू बाबामे मिला कऽ? 18 भाय 12 बहिन। आ हमसब छियै अपनमे 12 भाय 7 बहिन। हमहूँ 12 बहिन 7 भाय। अपन सबके जिले छै एक तरहसँ। ई क्लियर कट बता देला है जे सहोदर 8 भाय छथिन पप्पा। ई सवाल बहुत आदमीके रहै छै, गुम भऽ जाइ छै, फ्यूज उड़ि जाइ। अहाँ तऽ कथी नहि लगैया यौ? कथी नहि? भदवा। भदवा। भदवा नहि लगै छै 8 भायमे? साते महीने लगै छै। साते महीने लगै छै। आग्रह करै छी। छोटे लेकिन देब। हँ, आ मौसो दहुन? मौस लेबै ने आब? हँ, तखन कहै छलियै ओहो नहि खायब। अंदाज नहि रहतै बढ़िआँ रहै। खा कऽ तऽ अहाँ आइसक्रीम नहि खायब, हम तऽ खायब। पापाके मीटो दहुन आओर पीस दहुन ने एकटा। हँ, फेवरेट पीस छनि। जिम पर हमरा सवाल पूछऽ लागल लड़का सब जे गुरुजी आइ सवेरे घर जाइ छी। कहलियै मासु बनल छै। ठंडा मासु बेकार भऽ जाइ छै, स्वाद नहि लगै छै। मम्मी, मम्मी, दूटा बोटी मासु दे। करोच भीड़ गेलो, हाइट भऽ गेलो। हँ, नहि छै, भऽ गेल। हमरा लैयो के नहि चुस्ता। अरे फोपी, फोपी भेटल है, फोपी, चुस्ता नहि, सॉरी, फोपी। मासु भऽ गेलै भरि पेट मासु आ परोठा। आब एहिपर जे कनि आइसक्रीम भऽ जेतै, मजा आबि जेतै। देखै छियै फ्रिजमे 2टा डिब्बा छलैए, कतेक खतम भेलैए, कतेक बचलै। ततेक धियापुता आबैत जाइत रहै छै जे कहानिए खतम छै। आइसक्रीमके जोगाड़मे देखियौ एकटा डिब्बा हैया खाली कऽ कऽ फेकल गेलै। ओहिमे देखऽ दिअ, हेबाक तऽ चाही। हाथ लागल। कोन छै? बल्जियन चॉकलेट क्रीम बेलके। ई मजा आबि जाइ छै जे भोजन जहन भऽ गेलैए तकर बाद आइसक्रीम मासुके बाद, एह की कहै छी। जय जय। देखियौ भरि बाटी लऽ लेलियै, आधासँ बेसी साफ कऽ देलियै। एहिमे देबै आब भरि पेट। देखै छियै चॉकलेट आइसक्रीम। हमरा ओना चॉकलेट बेसी पसन्द नहि अइ, हम मिक्स फ्रूट, हम बटर स्कॉचके फेवरमे रहै छी, लेकिन अखन तऽ जे भेट गेलै सएह। बेसी कानून बतियेबै तऽ इहो बुड़ि जाय। आनन्द आहा, कहै तऽ छी स्वर्गके यात्रा छै ईसब जे मासु भात तकर बाद आइसक्रीम। हम रहै छियै गाममे, सब व्यवस्था टाइट छै। लोकसब कहत गाम में ई नहीं मिलता है, वो नहीं मिलता है। सब मिलता है, खोजिएगा तब ना। ढूंढने पे भगवान मिल जाएंगे। तकबै तऽ भगवान भेटता ने यौ। आइसक्रीम किया नहि भेटत? आ मासु तऽ मिथिलासँ बेसी कहाँ कतहु चलै छै। एते आदमीके मोन लोभा गेल हैत ने जे हमरा नहि दै छथि। भेट हैत तऽ आइसक्रीम जरूर खुआएब। मासुके गारंटी नहि लेब, कियाकि ओहिमे बनबऽ पड़ै छै ने। आइसक्रीम तऽ कतहुसँ कीन कऽ खुआ देब।